देखे। दोस्त नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटा के। तो केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िया हबे। तो आइ हमरा आरके जा रहल छी मेला, जेकि जाइत छी मतलब 2-3 दिन से नगर आइ अजीतो के ल जा रहल छी। की बुझलियै, आइ तऽ बहुत मस्ती मतलब करब हमरा आरके। की बुझलियै, आइ बहुत मस्ती होइवला यऽ। फिलहाल में चलू देखै छी आगाँ की सब होइए। चलू देखियौ हमर कते बॉडीगार्ड यऽ, देखै छी रे हमर बॉडीगार्ड सब रे अनैया रे, हमर बॉडीगार्ड सब देखियौ, हमर बॉडीगार्ड कते यऽ। ये दूगो भैया यऽ, ई बढ़िया लागे मारमे कोई बड़ नहीं छै। एगो हैया बॉडीगार्ड, बाबा के बॉडीगार्ड नहीं बनेबाक चाही। आ मेन दू, मेन दूगो तीन गो तऽ चेला हैया यऽ, असली बॉडीगार्ड। हाँ, ई हम पीए वाला काम करै छी, बॉडीगार्ड नहीं छियै, पीए के छियै सर। तऽ हमर पीए, अहाँ हमर तऽ असली बॉडीगार्ड, अहाँ बुझाइ छी एकदम। अहाँ सब बनल डायरेक्ट अहाँ सबके मेला पर भेटै छै की? हाँ, डायरेक्ट मेले डायरेक्ट भेटत। मेला पर भेटै छै। 1 घंटा चललाके बाद आखिर पहुँच गेलहुँ। की बुझलियै, पहुँचलहुँ नहि मतलब आओर कनि आगाँ यऽ, देख रहल छियै ने, बस आबिए गेलहुँ। की बुझलियै, देख रहल छियै ने, देखाइए आगाँ जेता लाइट बढ़िए ताहि दुआरे क्लियर नहि देखाइए, नहि तऽ हमरा आरके तऽ पास जाइए रहल छी। की बुझलियै, अहाँ सब तऽ देखे लेबै। देख रहल छियै ने, भीड़ तऽ अच्छा खासा हैत, किएकि अभी मेलाके टाइम छै ने। अभी से लऽ कऽ मतलब रातिो तक, मतलब राति तक रहै छै भीड़ अच्छा खासा। देख लियौ, जेनाकि अगिला व्यू देखै छियै, पूरे भीड़े भीड़। आओर आगाँ हेतै यौ, ओहो साइडसँ पूरे भीड़े भीड़ हैत। देख रहल छियै, ई लड़का सब आगाँ आबि गेल रहए। की बोलियै, देख रहल छी एते आदमी सब छी। चलो तऽ दोस्त आओर मिलै छी। मामू सब सामने में बैठल या, देखा रहल या, प्रसादी चढ़ा रहल या। चलो जी टीका खोले ना, टीका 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 करो। तू अगला कर दे, तू अगला कर दे। चल दोस्त देखियो झूला जइया नंबर नंबर 400 रुपया लगत। देखियो ब्रेक डांस सामने में या लाइट ज्यादा या देखाने रहल या, एहि पर चढ़लाके बाद देखबै छी। रुकू दोस्त देखियो यहाँ छै झूला, टिकट ले काफी फिट रहल छै, जेकि शोर भऽ रहल या। पता नहीं डायरेक्टर गायब भए गेलै रे, डायरेक्टर कतऽ गेलै रे? ओकरे ढूंढि रहल छी यार। आबऽ दियौ, हैया आबि गेल। जे सब झूलैया चढ़बै छी, देखबै छी। दोस्त आबि गेलौ, चढ़ि रहल छी। ये आराम से, आराम से यो देखियो। ये दोस्त मजा आबि रहल यऽ हमरा, हमरा तऽ बड़ मजा आबि रहल यऽ। पता नहि आगाँमे की हाल हैत। ये मोबाइल नहि फेका जाए यार रे, मोबाइल नहि फेका जाए, नहि फेका दोस्त, जोर से पकड़ि लै छी। दोस्त देखियौ पसेन लागि रहल छै, कहाँ कुछ भऽ रहल छै रे। हाँ एगो मोबाइल दऽ दे तऽ आइ रे। कहाँ रेस छै अभी? कहाँ छै यार? आगाँ कते रेस छै? ये हुई ना बात, शाबाश मेरे से। ये करके दिखा। ये मजा आबि रहल यऽ दोस्त। दोस्त बड़ मजा। आब जेना झुला रहल छै। ए यार ऊंचाई जगह भाई गाछ अपना आरे का बुझाइए। ई ई ठीक छै, रुपया हिसाब से चल छै। रोक रे। बहुत मजा आबि रहल यऽ यौ और झूला धागा। बहुते देर झुला रहल यऽ दोस्त, मटन के पूरा हाल भऽ गेल। आ हा हा, रोकि देलको। देखियौ, एहिसँ ज्यादा फास्ट छलै, एतेक ज्यादा छलै जाहिमे चिपकि गेल छलै पूरा, लेकिन मजा आबि गेल। राकेशके एगो चप्पल, राकेशके एगो चप्पल हरा गेल। भेटला चप्पल? नहि भेटलै दोस्त। दोस्त झूला पर से तऽ उतरल रहलै, डायरेक्टरके पूरा तबियत खराब भऽ गेल। यऽ डायरेक्टर अइबे ओतऽ बैठल यऽ, देखै छियै? डायरेक्टरके पूरा तबियत खराब हो गेल। गर्मी अहाँके देखै छियै, पसीना कते छै, गर्मी बहुते ज्यादा यऽ। एने तो आबिए गेल। हैया वएह झूला छै। दोस्त, हमरा आरके शौक तऽ रहए मतलब ब्रेक डांस पर, मतलब घूमे, मतलब चढ़ो बोलिए, मजा जे बात छै, मजा तऽ आयल। उतरलाके बाद यार पता चललै जे हालत खराब भऽ गेल यार। हमर तऽ एते मोन घुमि रहल यऽ ने अभी से मत पूछू यार। हालत नहि, पहिले हमरा मतलब मोन घुमै रहए, नहि हमरा चढ़बाक छै, ताहिके बाद हम चढ़ेलहुँ। अभी हमरा उल्टी करैके मतलब बजल नहि होइए, बुझलियै? उल्टी करैके मोन होइए, बुझलियै ने? देखियौ, राकेशोके देखै छियै, पूरे हालत खराब भऽ गेलै, देखै छियै ने? एनाहिते हमरो रहए यार, मत पूछू यार। देखै छियै, तब हम ई मतलब ई पिन्ह के आलो, ई खोललो, तब कनि आराम बुझा रहल यऽ। एक गर्मी है ने, ताहि दुआरे मतलब यार की कहब, अखन बाजियो नहि सकै छी, मतलब बजलो नहि होइए। सहीमे कहै छी, अहाँसब विश्वास करू दोस्त। दोस्त, देखियौ, डायरेक्टर कनि ज्यादा तबियत खराब भए गेल। माथा धोइया, माथा भिजा ले पूरा पानिसँ रे, माथा भिजा ले पूरा पानिसँ, फ्रेश बुझे जो। गर्मी महसूस नहि छै। दोस्त, डायरेक्टर गेल किछु किछु लै ला, देखबै छी हम। कतऽ गेलै डायरेक्टर आरो? हेलो सर, डायरेक्टर, डायरेक्टर लेबै? डायरेक्टर हैया, डायरेक्टर हिया। कथी लेबै रौ? हमरा बीबी के लेल कुछ लेता। टिकट लऽ कऽ अजीत यार नौ झूला पर मतलब जा रहल यऽ, देख रहल छियै ने? ओए अजीत, हाय करि दियौ, हाय करि रहल यऽ, हाय कर न। हम घर पर किया नहि, नहि जेबै, लेकिन जेबही तऽ चलि जो, टाइम लगतै। हमरा आरके मस्ती करबै। हँ, टाइम लगतै, जेबही तऽ। देखै छियै दोस्त, अगर झूला शुरू भऽ गेल, देख रहल छियै ने, कते ऊपर तक जाइ छै, मजा आबैत हैत, जे बात छै। हमर तऽ मोने घूमल स्टार्ट भऽ गेल, ताहि दुआरे हम नहि गेलहुँ। देख रहल छियै, कते ऊपर तक लऽ के चलि जाइ छै। डर होइत रहै छै यौ, ओहिमे अच्छा खासा डर होइत रहै छै, बड मजाओ अबै छै। देख रहल छियै ने, आरके तऽ फुल्ली एन्जॉय लऽ रहल यऽ। ओए होए, ऊपर देखै छियै, हाइट देखै छियै? रुकू, हम देखबै छी। देखियौ, देख रहल छियै, कते ऊपर लऽ के चलि जाइ छै। मजा आबैत रहैए दोस्त, ना डरो होइत रहै छै है ना? की बुझलियै ना? मजा तऽ अबैए, जे जे बात छै, बहुत मजा आबैत रहैए। जेनाकि देखियौ, अभी ओहि साइड गेल। ओए होए, देख रहल छियै यार, एन्जॉय लऽ रहल यऽ यार। रुकि गेल, देखै छियै? मतलब झूला रुकि गेल तऽ निकलत एहि ने, रिएक्शन पूछै छी। पता नहि, मजा तऽ एबे करलै। देखै छियै, निकलि गेल लौंडा अजीत। हैया यऽ, मजा एलै? ए, बचि गेलौ, बड़ मजा आयल। मजा तऽ अबै छै। लड़की सब कानि रहल छलै। ए, लड़की सब बेहोशो भऽ जाइ छै यार। चल। God, once more, once more, once more. अरे वंस मोर, वंस मोर। अरे देखिए देखिए। वंस मोर। जबरदस्ती चूस रहल छै, लगा के चढ़ि रहल यऽ। ए ई लग बाओ। दुकानदारके मेलासँ कनि आगाँ आबि गेलहुँ, किएकि मेला पर ओतेक देर तक नहि हैत रहल, किएकि सोचने रहू जे घूमब फिरब, बहुते आइ मजा लायब, मतलब अहूँ सबके देखायब। एनाहितो अहाँ सबके तऽ हम बहुते देखेलहुँ, की बुझलियै। तऽ हमर हालत खराब भऽ गेल दोस्त, बुझलियै। तबो जतेक भऽ सकैए अहाँ सबके लेल, बुझलियै। अभियो हमर हालत खराब यऽ, मतलब जे मन घुमि रहल यऽ बहुत ज्यादा, बुझलियै। तऽ तबो अहाँ सबके लेल हम जतेक भऽ सकैए अहाँ सबके हम मतलब देखबैके प्रयास करलहुँ, की बुझलियै, आ देखेलहुँ, की बुझलियै। तऽ हमरा आरके मेला परसँ निकलि गेलहुँ, की बुझलियै। दोकान यऽ तऽ ओतहि कनि अजीत पानि लऽ रहल यऽ, की बुझलियै, मोन घुमैए यार, ताहि दुआरे। तऽ अबऽ दिअ अजीतोके, तब देखबै छी आगाँ की सब होइए दोस्त। एना फिलहालमे हमरा आरके तऽ कहिए देलहुँ हालत की भेल यऽ, से तऽ अहाँ सब तऽ दोस्त। हमरा आरके पानि लऽ लेलक अजीत, की बुझलियै। आब पानि पियै छी, किएकि अबे यार ठण्डा बहुत ज्यादा यऽ, धुआँ दोस्त निकलै। एहिमे से धुआं निकल रहल यऽ, देखियौ नीक से देखै, एहिमे से धुआं निकल रहल यऽ। अहाँ सब अगर महसूस देखैत करैत हेबै, हेबै, देखैत हेबै, पक्का देखैत हेबै। धुआं रुको, हम निकल रहल देखै छी यार। मतलब हँ, अच्छा खासा हँ। ठंडा छै। देखाइए, देखाइए। आ डायरेक्टर हम ई कहब किएकि गाड़ी एहि रास्तामे चोरी जे रहै छै, मोबाइलके कनि ढंग से पकड़े ला, गाड़ी धए के जाइ छै, लऽ के भागि जेतै, लऽ लैत रहतै। दोस्त, हम आशा करै छी कि अहाँ सबके वीडियो अच्छा लगल हैत। अच्छा लगल हैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ देबै। जल्दी मिलै छी नया वीडियोमे, तब तक के लिए बाय बाय। बॉल बंद कर। हमहूँ छी साइडमे, अगर हम देखाइ नहि छी। दोस्त, अहाँ सब ई एना देख के की फील होइया, कनि बताउ तऽ। डायरेक्टर नहीं देखाइए, डायरेक्टर नहीं देखाइए, कियाकि उ कोहरा भए गेल।